इएह ने कहलियौ गे दाय, बहुत दिन से देखै छियौ। नहि, अहाँके मतलब छै तऽ कहू। ए, खून से बाल भए गेलै, सुन। कपारा भैंग जेतै तब तू जब जिला। ए, हटा ना, हटा ना, ओना हटा ना। की भए गेलै? हाथ लगा दे। देखी तऽ। अरे घास काटा गली गे दीदिया घर के पाछा, बारा बड़ा धनमा की रहर में, हाउ मुखिया की रहर में तो चोरबा टांग ले गइल। यो आ रामचंद्र भैया के सार के बेटी छै ने? हँ छियै, की भेलै? बहुत दिन से देखै छी, मर घर नहि जाइ छियै? की लए जेबै तऽ अहाँके कोन मतलब छै? अरे भाई, नीके बात ने कहलू। अहाँके हम कोनो गारि पड़लू? इएह कहलू, सब नाम देखै छी कते दिन से, हम सएह कहलू जे घरोके सुरता पड़ैए कि नहि। तऽ हम अहाँके कोनो बेजा कहलू? अहाँ टिरेसिए उठै छियै। अहाँ हमरा पूछैवला के छियै से? अहाँ के छियै पूछैवला हमरा? कोइ छियै से? अहाँ नहि छै, मतलब नहि छै तऽ जाउ ने, अपन अपन साइड लगा कऽ जाउ ने। के छियै से अहाँ? दाइ, अहाँके पूछि सकै छियै ने हम कथी कोनो लए बात पूछबै के? से अहाँ हमर के छियै? छियै नहि कोइ तऽ। हँ, आब तऽ तू किया एकटा पुछबै कोनो से? कोनो बात नहि दैया, तोरा से पूछि लेलियौ तऽ कत पहिले तऽ नहि आब छै तू एना पूछैके जे कोन बात जरूरी छै? छोटो नम्बर एक रति बुझि कऽ बात करल जाइ छै लोक तऽ। कत तोरा कोनो गारि पड़ल यऽ? हम इएह ने कहलियौ गे दाइ, बहुत दिन से देखै छियौ। अहाँ पुछबै कथी लए से? अहाँ पुछबै कथी लए? बाप जाउ रे ने, बाप, तब कहै अहाँके छै ने आइ मतलब काल्हिके छै से? जमाना या युग बदलि गेलै। कोनो बात नहि, तब कहै छै ने नीक बात पुछलियै तऽ उनटले हमरे पर टिरेस उठै छै। नहि कहै एकटा गारि हो पड़ते खुश। उएह कहलियै जे नीके बात जे एते दिन से ईठ रहै छै, अपनो घर अङ्गना के सुरता पड़ै छै कि नहि? नहि, अहाँके मतलब छै तऽ कहू। हमरा अहाँ कथी मतलब? हम तऽ के उएह छोड़बै देख अहाँ से हमरा से ओना पूछै छियै। ए, रौद में सब ना देखै छी घास तास काटै छै, उएह हम कहलियै जे काटि गेट देबै अहाँ, करि देबै सब, सब काम करि देबै हमर वाला। हम तऽ नीके गप करै, हम तऽ कोनो गारि तारि तऽ नहि पड़लो। आना जे बजै छी टिरे तऽ अहाँ अहाँ कहि लए कहबै से? अहाँ अपन जाउ ने काम, जे काम ओहिमे करैए छै ने। से बोलैए अहाँ जाउ। हँ भैया यौ, की करबै, जेबै एना ओना आ एना करके बजै छै। हम अहाँके कोनो बजा कहलहुँ? अखनी कोनो बात कहलहुँ? नहि कहलियै तऽ तहन ने अपन अहाँ यहाँ यहाँ से तऽ केहन कहलियै? एतबे ने कहलहुँ तऽ अहाँ केहन ड्रेस गाय? अहाँके कोन मतलब यऽ? छै ने, कथी लए बजै कोन छियै? मतलब छै अहाँके? छै मतलब? ओ भेलै मतलब एकटा छै? कोनो बात कथी गारि पड़तै ने तऽ एकटा होइ छै ने चलै वाला। अहाँके कहलहुँ हमरा के पढ़बै छै लेखा तऽ? कहू तऽ कते प्रेम से दैया कहै छै तऽ अहाँके कम से कम तऽ सोचै लए पड़ै नहि छै ने। नहि छै, जाउ अहाँ से जा। तब कहै छै ने दुनिया नीक के नहि छै भलाइ। आइ जाइ छै ओकर बापके कहै छै, आइ कए दिनसँ कहै छै ओकर बापके, नहि बिना छोड़बै नहि, कहना बिना छोड़बै नहि। ई बड़ सनकल जाइ छै, हमरा कए दिन टोकने छै ई। वर्षा एबरी देख खूब भेलो ने। खूब भेलै। तऽ बात तेना तेना छै। अरे सुन तऽ बाबा, तोहर बेटा के जैसा बोलै छौ कए दिन से, आइ 2 दिन से जैसा बोलै छौ तोहर बेटा, खेतमे धा अथी घास काटल जाइ छौ, जिसका आबै छौ। हमर जाइ छै, हम जे है, पिसा कहि देबो। ओ छौड़ा जनरेटर दऽ कहै छै। हँ तऽ ओना के करै छौ तोहर बेटा? हे तोरी भला के, जनरेटर तऽ गेल छै खेत। करै छै एकरा कतऽ भेटलौ? तऽ खेत गेल छै कोदारि। चल जनी ने छौड़ी शहर रहै छै तऽ कथी लए तोहर बेटा ओना करै छौ? हैं दे हे गे। जाइ छौ, हम पिसा कहि देबो। आइ 2 दिन से कहै सुनही छै, ने, मजाक हम उड़बै छौ कहै हमर छियौ। जैसा बोलै छौ। पीसा के नहि कही, बात बुझि गेली? हे दाय, हम समझा लेबै अपना बेटाके, बुझली ने? ई बात सब दोसर लोग लग नहि बजियह ना, किया नहि होइ छै, नहि बुझै छै। जा जा, हम समझेबै। की करबै, छौड़े छै बूढ़ लेल। तऽ छौड़ाके तू समझाबही ने। आब घर जेबै तब ने समझेबै। अरे धर केला तोरे नाम करे जाबा करे जबा ऊह का बना करे जबा कुह का छौड़ा बना हमर ए डार्लिंग की कहिया कहबो? होई तो से कुल में कहै छै ने से तू पातर। मिलान मा मिल कथी कथी बोल? ए, तू कतऽ गेल छलही है? कतऽ गेल रे? हाँ? आ तोहे नहि पठेने रही पछबरिया खेत? पछबरिया खेत ने, पुबरिया खेत। हेते पठेने रही। हेते कहै छौ, 2 3 ठिन काटि देने छलै खाद कन छलै काल्हि छिटने रहे। हमरा तऽ कहै छौ के काटने रहो, नहि काटने रहो। रे, एकटा बात कह। की? तू खेत जाइ छी? हाँ। ककरा की कहै छी से पहिने कह। ककरो ने किछो हम कहै छी। खेतमे कहाँ कोइ भेटै छै? कथी कहै छी से? रामचंद्र के सर बेटी आयल छै। हाँ, आयल छै। ओकरा तू की कहली? हाथ पकड़ने छली। हाँ? बहुत बात कहै छै, फहर फहर गप कहै चाल है। के कहलका? वएह छौड़ी आयल रहै। तोरा आयल छला? नहि तऽ ककरा लग गेल रहै? ओ एते बात सब कहि के तोरा लग गेल? हेरो हकन कानै छलै। एगो तू तऽ हमरा सुनी ना। कुल में दाग लगा के छोड़ सुनी देली। आब हमरा कहै छियौ ने एगो दादा एहि पे मिर्गी हमरा चढ़ै छै तोरो कहै छी बड़ लुचुंगा छै आ मिर्गी हमरा एहि पर चढ़ै छै। हम ऊ मरद छियै, हम छोड़बै ने हम जान से। जी खाना खाना हैं? बजै छै। उ छौड़ी के सही बात छियै, सही बात छियै। हम कहलियै दाइ गे से देखै छियौ 15-20 दिन से हिठ नहि छी से घरो तू अपन जमीन तोहर बाप के कमेलहा खाइ छलौ 15 दिन से छै कि 20 दिन से छै। देखी तऽ गोरा तऽ कथी कुछो कहलियै, कुछो कहलियै ओकरा, कहलियै दाइ गे जे मतलब एहिठ छी घरो जेबही एहि सिवा जे हम कुछ कहना होइए हम। अरे हे तोरा तऽ ठीके उ छौड़ी कहैत रहौ जे हमरा हाथ पकड़लकै एना फलना चिलना केलकै। तोहर एहिठ छै गऽ? हैं? हाँ कोना बिकन काले छलै कि नहि? ले कहना मिर्गी चढ़तो कि नहि चढ़तो? आँय, एना में मिर्गी हम सब टिक नहि घर ढुका ढुका मारलियै तऽ फेर हमर जनरेटर नाम नहि। के सुनै छी केना करै छै? देखी ई तऽ लड़ाइ। ए, ई गलती गलती बात छी किछु छै ओकरा तऽ हम उएह रहतै तऽ हम ई रहबै जाय। हाँ, ले देखी सब टिक भी सामने ओकरा हम घर ढुका ढुका सब प्राणी के मारलियै तऽ फेर कथी लोग पुष्पा राज बिना तेले के ई नहीं छोड़बै दादा ओकरा जाय, नहीं छोड़बै आय कहै छियौ। नहि छै कोदारि राखि आ लड़ाइ नहि कर। ए कोदारि कथी कोना छै छोड़ ने तू हमरा, तू अखन नहि देखे ने खून अरे तू लड़ाइ कर दे हे। खून धार चले बला। लड़ाइ नहि ने कर। देखू तऽ के हटा ने, छोड़ ने तोरे खून कर देबो हम। मारबो थप्पड़ अगर मुंह कान सब फोड़ फाड़ के कहै राख छौ देबो। हटा ने तू अखनी हमरा से लिए देना। रे हो रे छोड़ ने दही। रे रे कहै छौ मंगनी में कोन चाप लेबो अखनी हमरा अरे से? केना करै छै? चिन्है छै हमरा तू? हमरा मुंड गरमा दादा बाप के नहि चिन्है हमर छौ। बेटा छै जनरेटरा। अरे तऽ एना कथी बाप के लोग कोन छिपलक हक, हमरा घर से द्वार पर भागि गेल भागि। अहीं छै अहाँ बेटा। बात छितना हमरा छै। बाप कोना बात करै छै छितना हमरा हरदम? द्वार पर हमरा मन हमर बाप से कन्हे पर चढ़ के पेशाब करिए। एगो काका कौन छे मन मोर के मार दिए। मोर ने मोर भाई रे। बूढ़ छी तोहर हम लिहाज कर छो, तोहर इज्जत कर छो, कदर कर छो। सब करे छै सब अरे, सब अरे, बात नहीं चितना निकल द्वार पर से मुंड घर में आल छै काट दो तोरे ने त केहन आदमी छै रे रे तू बेटा छी कि अरे हट न रे। सर, ई सब से मुँह नहि लगाउ, ई सब एना करत, ई सब। हाँ, हेलो। घर वाला कहियो जाले ने त मंगने मार खेला हमरा हाथ चुपचाप चमे। छोड़ दे एकरा केना करबो हमको? अंगना दौड़े जे फासुल तासुल लए के चलि आबै छै। माने त फांसी लटका के मार दे तोरा छोड़ मतलब रे। रे, मर जेते कुछो भए हाँ, फट छोड़ने के हमर बाप से कुछो ढो घर में ढो के मारबे कुछो करे रे। बेटा जन्माबै छी मुंड घर में आल जनम छै। गेलै कात दना। एहनो गलती करे आ त ओकरा घर ढुका ढुका सब प्राणी के मारबे जाय। कते दाना जनमले हम क्या नहि गेलियै। निकल निकल हमरा द्वार से। हमरो आर के जहिया बाप के एना कहि देबै हमर बाप टेंशन अरे उ न जितना हमरा ला उ हमर नै छै से डर न करा। एकेटा बेटा छौ ग तऽ और कतऽ से ए, लाबू? कोई भेड़ लेना छौ कहै छै एके गो बेटा छै तै से तऽ भेज लेना छै ने। उ बात हमरा ले जितना न त धैल त उ धैले छै बेटा मुंह में। चल जो ने मार तो। तू कही त अखनी एकरा हम बरबर चल ने छोड़ ने दही लड़ाइ नहि अरे कर। हमर बाप छी मन त मार देबै अखनी। ए हे गो बो कोन कर दिन दशा गइल रह बेटा तो के कर देखबी गो हम शुरू कए दियौ। नहि देखबै तू छोड़ कही ने त दही। अखनी एकरा हम देखा दै छियौ। अरे तोर में एकरा मिर्गी तिर्गी उठे चप्पल सुंघा ने एकरा नाक लग। नहि रे आज रे झुकै नै छै रे झुकिया दै छै। कते नहि तोर एकरा बियाह भाई करा दिअ जे सुधरि जायत। जबी तू अखन देखबी रो ले तोर बाप जबी क्या लेना अरे ला देबै यहां। कहै छी एकरा नहि, मार खा बियाह लेता, करा दिअ जे सुधरि जायत। तू पर ने कहै छियौ। ए सब सब छोड़ दही। ई सब घटिया आदमी हमरा देखी मिंड नहि हमे नहि छौ तोरा घटिया। हाँ दोसर बात छै बेटा कापूत छौ तोर हाँ। बेटा नहि छौ ई कुल में रे। कापूत जन्म देखी बा खून से चलू बाहर चलू भए ई सब से गेल। झगड़ा नहि ए, करू। खून से बाहर भए गेल जो न तोर में मारबो दाँते जो ना रे। सार हम जो न साइकिल के नहि तोड़िए रे लोग दिन दशा घर नहि मारही ने बहे। दिन दशा घर न देखी नस बता नहि मारे ने। छोड़ दे छोड़। खून कथा है ना नस में खून दौड़ी छै तोरा अखनिए नस तोरा काटि देखी देबो गोली केना केना कर दे मारतै हम से। की छोड़ दे करबो? एकरा से मुँह नहि लगाउ छोड़ दे उधर पिया छै छोड़ दे एकरा से मुँह नहि लगाउ खून छोड़ दे। दौड़ी छै देखी नस बा, हेलो। लगले हमरा। खून नहि छै एकरा पानि बियाह दौड़ै करा छै। दियौ तऽ हमरा खातिर एना छेद करैया। मिर्गी चढ़ल आ मिर्गी चढ़ जेतो तोरे पर झड़ जेतो। छोड़ ने दही। कते खून छौ से तऽ भगवान देखै छै। चलू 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 छोड़ दे एकरा बियाह करा दिअ जे सुधरि जायत। राखि देबो हम हमरा से मुँह लगेबी तऽ छोड़ ने दही। चलू चलू अपना मार खेतै। लोग जाय आबै छै। ओकरा लए जेबै हां। हँ लए जाइ छियै अहाँ। उंगली नहि बताबै। ए कान लगा आँख निकाल लेबो जो हम ओकरा लए जाइ छियै तऽ अहाँ मारू एकरा। बा हेलो। चल जो ना आइ के निकाल लेतो। एकरा से है, एकरा चलू, चलू, केना चलू। रखना छी, बीकस ना भैया लाके काटि देबो हमरा द्वार पर बिहार झाड़ू बेटा से नहीं पुतहु। दबिया नहीं छै घर में फांसल छै, भाग न तू। निकला भी देखबी तमाशा हमर तू। चलू, चलू। छोड़ दे। तोरा एकटा गप कहि दै छियौ। लो जाइ छियै बाय बाय झगड़ा करैत रहू। चल लगे के तोरा की कहलको? चमड़ा नहि छोड़ा लेलियै तऽ फाड़ि के देलियै। की बुझै छै अपना आपके? बड़ दसना बुझै छै जे बड़ बुझै छै हम। चल तू। कोई छोड़ के की भेलै, थाहे ने भागै छै, छोड़ि घीच के लऽ जाइ छै हाथ। चल न, चल न तू, देखा दै छै ओकरा ये। की भेलै? की भेलै? कथी भेलै ए छौड़ी कहू के जे छै से की न की दसना के बेटा जनरेटरा नहि छै? हाँ। अंटे संटे 4 दिन से के छौड़ी डर से लाश से नहि कहि रहल छै ककरो। आइ तऽ ओकरा खोलकैया छोड़ा लेबै हम। या ने, या ने के ताकै छी की हमरा तू कथी या ने? ए बुढ़वा, कोन धिया पुता तू जन्मेने छी? तोरे टा बेटा छौ, तोरे टा बेटा छौ से कह ने पहिले। की भेलै? बैठे वाला बात छोड़ि दे तू, बैठे वाला नहि। आइ जी काटि देबो ओकर, जी तलाश देबो जाय। हमरा तमरा छी तू रह। एकरा ये बेरी एकरा नहि छोड़बो जाने बेरी। हमर ये मिर्गी ये चलि बेरी जाइ छै ने। एकरा नहि छोड़बो जाने। हमर खून गरम भए गेल तऽ एकर खून ओकरा नहि ये खून के तहरा ये चलिया देलियै तऽ फोड़ि कथी ने। एक चमेटा के दम छौ बेटा के, एक चमेटा के दम छौ। अस्थिर रह तू, वाला किया करे छी? ए, खून गरम आ गेल छै, एकटा के खून करि के जेल जेबो। 2 कट्ठा जमीन बेच के तू के सरिया तो हाँ हमे नहीं तऽ ओ डर जे जाय हम एकोटा के छोड़बै हम किछु गलती वाह, नहि हेलो। छै। की करबो ओकरा? हम की कहबै, कोन दवाई से इलाज हेतै? कोन दवाई से ना इलाज? मारही। कोन दवाई, कोन दवाई से इलाज हेतै? कोन दवाई से इलाज हेतौ? ढक्कन उखाड़ल गेलो, ढक्कन उखाड़े ला, देखै तऽ गो। ढक्कन उखाड़ल हम गेलो। की करबै तऽ तखनी से कूद फान करै छी हैं? मारे लगले तऽ ई तऽ मारऽ लगलै हमरा। एकटा बात कहलकै, झपाड़लकै, एको अथी लाज शरम भेलै? तोरा कनि कपार तोर भंगा दे ने कपार। तखनी जब हम जिला आ पुलिस के पकड़ के लाबे जेल ला देबो ओकरा। कपार आ भंग जेतै तब तू जबही जिला हैं? फूटि जेतै, खून निकल जेतै। नहि, हम एकटा गप कहै छियौ। हाँ। तोहर बेटा एहि अपन गाम के नहि हीरो छियै। नहि ने छियौ? नहि। अपन नहि छियौ? आइए सच्चे हीरो पछलगवा आयल छलौ ई। नहि, ओ नहि जे केने रहियै ने। हाँ। संगे तऽ हम संगे ई बात कहै छियौ तऽ तू सैते ने के छी एकरा? केना कऽ सैतल हेतौ? आँय? अखनी यदि जनीजात के छोड़ि दियौ तऽ ओकरा सब केस उखाड़ि कोनो लेतै। गलती नहीं करना चाहिए हम। गलती नहीं करने छियै। गलती नहीं करना चाहिए तब तो द्वार पर हाँ, निकाल लेबै। हाँ, बतली कथी कथी सिखाबै छली जे? बजी नहीं कथी कुछो। सिखाबै छली से? 2 किलो ए, ना, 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 करू। कथी नहि कहै से? कथी नहीं कहबै से? की कहलू ओकरा? की कहलू? कथी नहि सिखाबै से? कथी नहीं जिसकेलू ओकरा हम? तऽ के देखै छी? देखै छी का मुँह लगल त त करै छै। पलास मार दियौ छनी। हाँ रहियै। तू नहि जिसकलियै, हटा था। आ, हटा। तू नहि, तू नहि जिसकलियै। नहि मारही। नहि जिसकलियै। प्लास्टिक झोरा में 2 ए, किलो आँख हटा छै। हटा ना ओना, हटा ना। जा रहा है। तू तू हमर बाप के हाथ लगा देबी? तू तू करै छी। जा रहा है, कहै छियै तऽ कहै बात छियौ, तू बीच में नहीं आ। एकरा नहि छोड़बो हम जान। नहि छोड़िया। एकरा नहि छोड़बो। एकटा बात तोरा हम इहो कहि दै छियौ, तू ककरा से हाथ लगेली से मालूम छौ? नटरा से। दुनू बापूत के यदि दाबि लियो तऽ छोड़बो 6 महीना दुनू बापूत के। तू हमर बाप के हमरा सामने में हाथ लगा लेबी? तऽ की भए गेलै हाथ लगा देबै? देखी तऽ। की भए गेलै? खून करतै। की भए गेलै? ले तोरा हिम्मत हो तकर कपार फोड़ के देखा दे। तोरा देखा चोखनी हम फोड़ दे। हमरो नाम से जनरेटरा। हाँ। अखनी ने खून के लाश तोरा चला देलियो। हमरा खून के लहास। हाँ। पुष्पारा 2 किलो आँख बाहर कए के रखने छै लोक के। फेंक दियौ उठा के एकरा धान नहि में फेंक फेंकी। दियौ। भांग तोरा हिम्मत हो तो भांग कपार देखा। ककरा? कपार भांगि देतै तब तोरा तू कहै छौ देखबही। काका, तोरे इज्जत खातिर हाँ। एकरा में नहि किछो ए, करै छौ। तोरा तऽ जा ने, हम कहै छियै ने, जा ने तोरा जो दे तू, जो एकरा हम पठा दियौ। आबै छियै, जा चल ने। जो चल करे हो तो कर लियो। ए, कथी करी करे, कथी करी करे, कथी करी करे, कथी करी करे? देखै छी का? नहि मारही। कथी कथी करी करे, कथी करी करे? हाँ, तखनी से कूदै कथी छलै करी? अखनी की भेलौ? कथी करी? मारबी मारबी तू। ब्लड प्रेशर डाउन। तू मारे गेल छली। हाँ। चल बाबू। ओ चल देखो। कतऽ जेबै? तोरा जेल में ढोकेबो। आ तखनी से जे खलीफा जकाँ खैचै छली, कटप्पा जकाँ। नहीं सकलिए तऽ ककर मतलब ई पुलिस तऽ प्रशासन नहीं छै। ओहि नहि कुदै छी। की कहै छी पुलिस काका, प्रशासन सत्ते तोहूँ दुई गोड़ा बैठल छी, एखना छै एकर गलती की नहि छै? छै एकर गलती पूरा छै। छै गलती की नहि छै? गलती पूरा छौ। देखी जो जो अपन हटि लेतौ। केना के तोरा सामने में कते मारल की? मारल को गलती होतै, मारल की? हमर बाप के मार लेलकै, धकिया देलकै। हमरा सामने हम देखा देता। ए त गलती छल तब न मारल। कोनो गलती न गोबा हमरा बता तक गलती न तेरी करो। भला के वएह मारल के हमरा उठौला त समझाबै नहीं एली। हां इहा मारल के। हम जात जात हम पुलिस के लाभ पकड़ा जेल करेबै। अच्छा जो ए जो न नहीं मारी देखै छी गाँव हमरा लए की आबै छै हैं तकनी तऽ ढोकर उखाड़ै छै ले बस ले हिम्मत से भांग कपार ते गाछ चो फेर ताहि तऽ देखै छी भाङि देतै बुढ़वा का बुढ़वा के कथी लए भांगबै ओकरे भांग बहे हम गलती जाइ केलही तू आ भांगो बुढ़वा के या अथी में जा भांग ने बच्चा आदमी छै छोड़ दम ककरा तोरा ई बच्चा नजर आबै छौ ई बच्चा नजर आबै छौ ई हैं बच्चा नजर आबै छै एक नंबर के खच्चर छै ई आ बच्चा नजर आबै छै ई बच्चा का की करबी काका, ले तोरे बात पर हम एकरा छोड़ दै छियौ आइ दिन से तोहूँ सैत ले हम हे बहे नहीं ए दसान हाँ। समझा लिया तू चलो अपन छोड़ दियो। कबू नहीं छोड़बो निवेदन के लिखबो ककरा तू एना तोर नाम पर निवेदन लिखा छोड़ दे देखी, हाँ, कल नहीं जेल ला देबो तोरा अरे देखो छोड़ छिका दे नहीं मारी बोरिए जेती चलो कते मारल के हाथ नहीं छोड़ा चल न तऽ ठकी लै छी चल तखनी से कूदै छलै हँ चल, देख लेबो। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम 1 मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे। यदि अपने सब चाहैत छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।